पहिने जे फोन करै छलियै तऽ कते चिकनके बात करै छलियै आ आब जे फोन करै छियै तऽ बात करऽके मन नहि है तऽ कहतै माय है के अभी बाद ने फोन करब भैया है तऽ भौजी है बहाना धरी बात करऽके मन नहीं है। आइ सबटा नहीं क्लियर करबै कनि अबो ने। रौ बह ओतहिन बैठल है बाहु बाहु पीत से तऽ पूरा लाल भेल है आ तहु में लाले लाले कपड़ा पहिरने है कहूँ हमर खून तऽ नहि पीतै केना कऽ के जाइ छी मनेबै मना लेबै जा काहे खिसियाइल बारू जान ले बुका हो ए हो हमर सुगनी परान ले बुका हो ए हो हमर ललकी परान ले बुका हो। बाबू नहीं पिताई के होते कुछ तऽ बाजू ना। छोड़ि दिअ के मन हो ना तऽ कहि दू हमरा बाबू, हम अहाँके खुशी खुशी छोड़ि देब। तोरा ये नानी कहू कि हमरा लए ई है ओ है, बात करऽ के मन रहे हमरा तऽ फोन करै छी तऽ बहाना बनबै छी। ए तऽ राति ने बात भेलै ताहि ला खिसियायल छी सोना आँय? नहि, हम कैला खिसियायल रहब? जाउ ने, अहाँके आब ना दोसर पसन्द भऽ गेल ताहि दुआरे हमरा से बात नहि करै छी। अहाँ छाड़ि हमरा के पसन्द पड़तै? ओ तऽ हमरा औंघी लागि गेल, हम ताहि दुआरे सुति रहल। ए चुपू अहाँ, हमरा लग सिलिया अखन नहि बाजू। दोसर लग हमरा लग औंघी के बहाना, दोसर लग भरि भरि राति जगल ना, हमरा नहि आउ सिखाबऽ लागी, हमहूँ बुझै छी। आबू अहाँ बात केला नहि बुझै छियै? आन दिना माय छलियै हमरा से पहिने सुति रहैत आ राति खुमा माय जगले रहि गेलै, ताहि दुआरे नहि हम अहाँ जोरे बात भेलै। न तऽ कहू तऽ कहिया नहि छलै अहाँ जोरे बात होइत हमरा? नहि, ओहने झूठ बाजू ना। जब एक बाजी कहै छी ना हम नहि पसन्द छी तऽ अहाँ कहि दू हमरा, हम नहि बात करब, चलि जाउ। कसम से कहै छी अहीं के हम दिल धड़कन फेफड़ा किडनी सब कुछ अहीं के मानै छी। ओहन ओहन कसम अहाँ कते चोटी खा लेने छी। बाबू विश्वास करू ना, आब कसम से कहै छी हम भरि राति भरि दिन बतियाएब, अहाँ चौबीसो घंटा में कभियो फोन करू। मालूम हबे अहाँके हम भरि राति कनिते छी उहे बात सोचि सोचि कऽ, आ भरि दिन हम खैबो नहि करै। सॉरी सॉरी, आइ भरि राति बतियाएब। आब बतियेबी ना? भरि राति बतियेबी तऽ हमरा टेंशन नहि होती तब। जा, आइ राति तऽ अहाँ जगले छलियै तऽ रातिमे सुते रहबी ना? लेकिन अब फेनो बात करैके मन नहि। तऽ लू ने, अहाँ करब फोन तऽ नहि कोनो बात, बतियेबै हेतै। देखी तऽ भूखले बुझाइ, चलू हम खिया दै छी। अहाँ मरि जायब तऽ हम केकरा लऽ के रहब? चलू चलू। अहाँ टेंशन देबी तऽ मरबे करबी ना। आब नहि देब टेंशन, चलू होटले में खिया दै छी अहाँके, चलू। गे माय गे माय, लेट भऽ गेलै बहुत। गे माय गे, दैया गे, गे माय गे माय। एगो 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 कोन बाजार खसबा चली गे माय गे, गे हमर टांग टूट गेल हे बाबा। कति बेर कति बेर बंद रह? रुपचन या रुपचन, उठ, उठ। कथी भेल? टूट गेलै या। कतऽ टूटि गेल? गे माय गे। कथी में लागि गेल गो? एहि सब में लागि गेल गो? या गिर पड़लियै या। तीर से चल पातर आदमी उधी आइत चलैत रहै छै तऽ गिरब ने? एना में तऽ टांगो हाथ टूट जेतै। या टांग नहीं टूटले या पजरा दुखाया या। बचरा। या कोन ने कोन बाजार कसबा टाटी वाला लात धो देलक जा, तोड़ देलक कटारी। खसली के तऽ टूट गेल तऽ लाख तऽ अखन हमरा भाग गेल ग रास्ता से। भाई के भाई? हाँ। ओया बाजार कसबा हमर डार के तोड़ देलक या। हमर भाई तखन तऽ फोन में बतियात जाइ छलै सर, कथी रहे बतियात फोन में? क्या नहीं गेलियै ये रूप से सर नहीं। के कोनो बिजनेस व्यापार लागे वाला ई कथी नहीं था नहीं। जा रास्ता पर खसी ते देख के नहीं जे देते गुता हमरा आइए, वो ने में हम रास्ता में खसबे कर लिया और ओरिया के हमरा चल गेला। दू भाई, हम कथी कहू, हम अपना भाई से हमहूँ परेशान छी। ओहि सार के फोन में कोन बिजनेस है सार, जेना हमरा के नहीं कहै है सार, जेना कि हम दियादी फाट ल लेबै ओकरा से नहीं कहै हमरा कथू। ये हमरा बुझा स्टील धरे पड़ती है। स्टील धरवा मारबा कि दुइये ईटा की ना गिरली अपने हमरा भाई के नाम धका स्टील धरवा पर बैंडेज करवा पर। जाओ उठाओ लोग, लोग के फसवा में सब सगारी है, कनिका चोट लगता है माय बाप करते दू ईटा धरे ऊपर से। हाँ ये कह दे छै रुपचन, अरे चोट लगले पर कह के छै एक ईटा यारो मार देबी। तो कथी अहाँके बोलिए बोझे अखन हमरा भाई के नाम कह देते, अहाँ भाई हमरा भाई मुदा देना कह देबै तना बोलै छी। भाग से हम देखली नहीं क्या चले नहीं चले, मोने टाटे वाला के हम बात कहू। कहि देलियै ने हमर भाई अहाँ के वहाँ धऽ देने गेलियै ओनहर मा। तू ने आगे भाई के छोड़ देब केंगा अस्पताल में से आबे छी हम आ तुम्हारा के घर नतीजा लगा देब। नतीजा लगबै छै। हँ, चीर को कथी मुंह में रखबा कि देबा बर्तन या लइ लिया। रामा न धरै छियै। लान ना, हम चिर छी। तऽ आब हमरो कता देबो तब तू चिरबह। एगो दूगो ला ना माइये। कथी कहलिया हे? कथी? ओहि टोला में काल्हि खुमा बियाह जे भेलै। हाँ। तऽ कते नीक मौग सब घोघ टानि टानि के खूब से नचै, खूब से नचै। तऽ तोरो मन भऽ गेल नाचि लैती तऽ केना चलि गेल कनी नाचि से लैत। बात नहीं है माई, देखियो हे लोग के बियाह रहे ओहिमे घोघो टानि के घुसि जाओ नाचा लागी तऽ कोई देख लीती तऽ कहती फलां के पुतोह नची। आ ई अपना घर में जब बियाह रहतै तऽ मन से नचबी तऽ कोई कुछो बोलतै? पहिले कुछो कोई बोलतै? आँय, रहतै ककरो बियाह तब ने तू नचबह, अपन घर में ककर बियाह हो? माये, भुल्ला के बियाह नहीं करबै? भुल्ला के बियाह करू ने, नाचे के बड़ मन करे है। तोरा नाचे खातिर हम अपन बेटा के बियाह करलू? तोरा कथी दुना के बियाह होई वाला मटकोर वाला गीत बड़ चिकन चलल है, ओहि पर नाचे के बड़ मन करे। हाँ, तऽ ककरो बियाह में जाके नाचि लियो, बुझलक ने? हमर बेटा के बियाह नहीं होते अखनी, अखनी बियाह करे वाला नहीं भेल हमरा। माँ हे, हमरा गांव में बड़ सुंदर बड़ सुंदर लड़की गोर भुबके भुल्ले सन के आ पढ़लो लिखलो है। भुला तऽ गवार हबा आ उ छोरी बड़ पढ़ले हमरा। हम तोरा कथी कहै छियै से सुन न, भुला के अखनी एज नहीं भेल है, बियाह करे वाला उमर नहीं भेल है, नहीं करबे अखनी बियाह। एज नहीं भेल है कहाँ दुनी अही के पदरा में सुति के भरि भरि रात घुनुर घुनुर करते तऽ नहीं बुझैत रहै छियै? आँय, सुति रहै छी 7 बजे, घुनुर फुनुर कटैत रहै छी। तऽ हम अपन सुतू न उहे घुनुर फुनुर घुनुर फुनुर नहीं, मोबाइल चलबै तऽ फिल्म देखैत रहियै। माय के कोई दिन हम सुनने छियै आ हमरा अहाँ सिखबै छी बियाह करू? रे बा ए। अरे सुतै छै हमरा ल आ बुझै जो तो ही। ए गे पंचायती, कथी के पंचायती होय है? ए कहाँ काम दिन कम आ पंचायती बेसी। कहाँ दिन भुला के बियाह अखनी गयो नाचे खातिर कर दे कला। के? तो बियाह करू ने। कैला? घोघ टाइम के एना एना मौगी सब खूब से नचैत रही तेना हमहूँ नाचब। ए दिमाग नहीं हम छड़ा ई बिजनेस व्यापार में लागल हरदम रहे फोने में लागल ई सोच क कि हमर भैया हमर भौजी हमरा से फाट ने दिया दी, फाट ने मांगलो। हाँ। कुछो कर दे जानते मतार जानते बेटा ओकरा हमरा तोरा के पूछतो? तरे तरे पैसा द रहल है, तरे तरे कोनो व्यापार चालू है। हम सुनै छी बहिर नै छी, हमरा कोनो ढोवा तोरी नै दैय आ कोनो बिजनेस करे हमरा खाओ नै है। अरे घर में मूर्ख के कमी नहीं। कोन कथी नहीं सब जानै छी। मूर्खे है एहि घर में। कथी भुला बिजनेस कर है? पर फुट्टा घुसै घुसै गेल छै। आँय, राति के घुनुर घुनुर फुसुर फुसुर काल भेटू न फलना ठप्पा तऽ चलू न वीडियो बनाबऽ तऽ फिल्म किस दू न कथी बिजनेसमैन जर ओते ओते राति में बतियाइ है? आँय, ए सर छौरी सब बतियाएगा। पैसा तऽ ककरा से छड़े के कथी फिल्म किस दू न गई वही वही सर छौरी सब बतियाते बतियाते बुझाई बनतारा वाली के खूर धरल के सर वहे चक्कर ने की बनतारा वाली क्या? बनतारा वाली खसल छले पानी लऽ कऽ। हाँ। आ उ छड़ा मोबाइल त मोबाइल छले कान हम देखलिए जाय आ ओहि मोगी काने एहि पजरे पर धदल के लाश। कहै छी माय के बियाह करा दियौ, बेटा बिगड़ि गेल, हाथ से बेहाथ होतै। ठीके है, तू कहै छले राति के बतियाइ है। हाँ। आ हम नहीं जानै छियै तऽ कोनो बात नहीं, काल्हि से तू नहीं सुनबहो ओकरा बतिया। ठीके है, नहीं सुनबै की नहीं तऽ आरो चिकन बाटा सुनबै गई। तऽ बियाह करा दे। गई बियाह वाली होत करा दे। अपना बियाह में नचले तऽ मन नहीं भरलौ। हमरा नहीं, बियाह में कतऽ नटुआ नचली? है तो। गई कुछो एकरा बेटा के बता के पेट में रहती तऽ हमरा तोरा दुनू प्राणी के नहीं कहतू। नहीं कह मतलब उ तऽ हम ओते बात जान गेल छी। अरे हमर जन मन लै छै तू जे नहीं कहबो तोरा। जहिया से हमरा बियाह के कऽ देलक तहिया से तू हमरा बिना मानै छै। कोनो बिना तिना नहीं मान छै, हाँ। बुझली कि नहीं? तोरे मन में हो पाप। चल चल खाइ ला दे। दै छी चल आबै छी बुरा काट के। हमरा खाइ ला नहीं खिया, चल न तू। जा खाइ ला दे। पियल के पीत लगा के धो दी। कछु बियाह करे बेटा के बियाह क्यों नहीं करी? नाचा लगी हमरा। तोरा नाचे के लागे तऽ पेट ने बखरा लगैया। बाप के कह न बहिन ह छ, बहिन के बियाह कर दे तब नचिह खूब के। आई सरदुआ कोन बिजनेस करे है से देखऽ पड़तै एकर बिजनेस के। देखी न हमरा कते तरसोबी हो। एगो चुमा एहि गाल में, एहि गाल में। आब हम आहा, एगो एहिमे, एगो एहि गाल में, आब मुँह में। एकटा आरो, एकटा आरो, एकटा आरो, एकटा आरो। बाबू मोन नहि मानै छै, एकटा आरो प्लीज है। हाँ, एकटा, एकटा आरो। हाँ, कनि एहि माथा पे एगो। हाँ, कते आब हमरा लेबै? कोनो बात गप रुक ना। करै छी कथी? करै छी कथी रे सरदुआ? करै छी कथी बिजनेस? आँय? एतऽ का कतु करै छी? नहि नहि, तू राति के कथी कर छी? ककरा तोरा बतिया छी तू अखनी के? ई हमर फोटो छलै, फोटो बढ़िया लगै छल तऽ ओकरे चुमी छली। ए, फोटो बढ़िया लगै हाँ, छलै? फोटो शूट पर गेल छलै तऽ बढ़िया फोटो घिचली। हम नहि सुनलियै, तू बतिया छली छोरी जरा। हम नहि सुनलियै। ये कहाँ चली कोनो छौरी? छोरी नहि नहि छलै छोरी, हमरा झूठ बाजै छी? आँय? नहि छलै। नहि छलै? आँय? अखनी से जे बतियेले ने हाँ। तऽ नमरा देबो हम। चुपचाप सुत, सुत चल। बात कहाँ करे हो, बात कहाँ करे हो? सुतै से नहि घमंड सकल हो ना मातल छै। आँय? मातल छै, जल्दी आ सुत या घुनुर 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 तऽ धरो ना मोबाइल साइड में। धऽ देने छी साइड में। सुन लियो तो फोड़े देबो अखनी से मोबाइल। बाजू ना। हमरा जाउ अकेले न तऽ डर खार होइ छियै। हमरा डर लगैया, हम चलू ना। जाउ न, हमरा नींद लागल है, देखियौ हमरा आँखि खुली नहि है नींद से अइया से तक। कुत्ता भूकै। कहाँ कुत्ता भौंकै है? चलू ना, अहाँ केटे मात्रे ठड़ा रहब आ ओहि से हम बाड़ी में जायब आ सुसु कऽ लेब आ तकर बाद में चलि आयब। हाँ, ई मर्दावा धिया पुता जी का करे। अहाँ नहि रहब कहियो तऽ हमरा प्राण छूटि जायत डरसँ। ओते डर है तऽ घरे में कऽ लेती, माय के उठैती तऽ नहि होइत रहै, हमरे उठा देलकै, नींद खराब कऽ देलकै। चलू। जाओ। जाउ न। माय चले जाएंगे, बड मार मारलक बाऊ बाऊ, मुँह कान सब बुझा फोड़ दे। चोर है, चोर, चोर। कहाँ? वो साइडे में है क्या? चोर है। हाँ, फोन कऽ के बुझाय अपना पार्टी सबके मंगबै है, फोन करे है। अरे राति भऽ गेलै एते, अखनी कहाँ? नहीं, 5 मिनट करना, चल चल। मारू ना, भगाओ ना। हैं? भगाओ ना। लाठी लाठी लगा था। हमें मारो। तू तू सकबी चोर बाजी ने? हम कन दू दू लाठी को मारते, मतलब दू लाठी हम एकरो मारबे। लाता सार तो हमरा टोल में चोरी होई की? लाता जल्दी। बोलू ना, पर मार मारलक माय अहीं खातिर। हम ओहि दुआरे कहै छलै। अरे ओ बाबू, बोला है गई याउ सार चोर। देलक। ये चोर। चोर बनी चले, हमहूँ गेल चले के घर भैयाला गेल की तऽ। अरे my, ओइ कमर ओढ़ के जे ना फुसुर फुसुर करी है त मार नहीं खाते तोर बुझ। नहीं नहीं, 5 मिनट, 5 मिनट बाबू, आ बाबू। मिनट की ते ते। गई गई गई, रुक रुक रुक, कथी करे छले जब कमर ओढ़ के तू सर? 5 मिनट निकल के आग हमरा हिम्मत नहीं हुई, हम घर वाली के लके एलिए। तू माय ल सोचे से त माय के कहाँ उठेलेगा? निकल छली। गई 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 गई। बहाना मारे है, बहाना, सब बहाना है एकर। मारला से नहीं होते रे रे। सारा कथी करे छली? कान मोबाइल तोबाइल चल। नहीं। छौरी जरा घुनुर घुनुर कथी करते ये? अरे छोरी से बतिया छले। सही बात कहियो कनी। मोबाइल देखियो ने, मोबाइल। मोहन्ना सही बोलते ये। केकरा से बतिया छले? केकरा से बतिया छले? बजी ना। बोल बोल, बोल बे। तोरा बाबो से बतियाई चली गो भाई। लिया दिया तो नहीं सा हमर। सार हम तो तोरा बियाहो नहीं कर देने छी, तोरा कत भाव बन गेलो? गर्लफ्रेंड, गर्लफ्रेंड, प्रेमिका। तूने बुद्धि छा लेकिन भौजी बुझि लेलकै। बुझि लेलकै, आइ बुझि लेलकै। अखनी तोरा बियाह शादी करे के उमर हा करै छै? गए गए, मारला पिटला से नहीं होतो। तोरो मारतो, दू मार भी एकरा त चार थप्पड़ तोरा मारतो। हमरा मार। चुप। सार हमरा एज के वही सारा सुन के देखी बियाह क लेलकै। बियाह कर लेलकै आइ? उ कमा के खियाब सकै है? ला तो कोनो चीज के औकात नहीं। देखियो, मोबाइल देखियो। नहीं, हम नहीं बताब, भाबू से हम बतियाब। हाँ से तो तो मोबाइल, मोबाइल ले दे सार के। सार तोरा कथी हम कर्जा के बियाह क दिया? हाँ। अखनी बियाह केने छी से हम कर्जा नहीं सधला हमर, आ तोरा कत से क दिया? भौजी हमर बात बुझ न, मोबाइल मंगा दे न। भौजी मोबाइल लेबही? नहीं। लेबही मोबाइल? नहीं लेबे, चल। कह देलियो आइ दिन के बात जे बतिया देखलिया तो सीधे हम नहीं। पछली चोरी हम कहै छलियै तऽ बिजनेस करे हमर भाई। मायो के काल्हि भोर में ई बात के ताना मारने खातू। वही कह सार के, एहन जब शिक्षा है त मुंह फोड़ के बोलो न सार। मुंह फोड़ तखनी कहाँ कुछ ओकरा हिसाब से थोड़ी हम चलब। उठो ना, उठो ना जल्दी। अभी नहीं जे भागम जरा। तोरो कटबा, तोरो कटबा। तू कथी करै छी साले? मेरे मेरे लड़की के लग, लड़की के लग सर चीर दे, चीर दे। तोरा हम जाइ छी ने, हम पीछे नहीं अबे करते ने। बोला रे, कथी भेलो भाई रे? ई के हौ? हमर घर वाले। घर वाले? रे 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 रे, हक में छै रे, मुंह कान फुटल रे, कथी भेलो? चार कोस से दौ के आयल छी, ताहि दुआरे हक में छियै। रे रे रे, ई घर तल बारे देखते मांग में सिंदूर है ने, कथी केना तू घर वाले आब भऽ जेतै तो हमर मोबाइल छीनने छला ने। हां। उसके प्रतिफल है। प्रतिफल रे? कथी बजे छै? तू हमरा से हां मोबाइल जे छीनला हां तऽ हमरा दुनू के राति में बात नहीं होइ छलै। तऽ अच्छा। बात नहीं होइ छलियै तऽ एकरा खूबे टेंशन होइ छलै। टेंशन होइ छलै तऽ ई डिप्रेशन में जाइ छलियै आ डिप्रेशन में जाइ छलियै हां तऽ एकर माइंड नहीं काम करै छलियै। अच्छा। ई मरती जरती तऽ ओहिके जिम्मेवारी तऽ हम होबै, ताहि दुआरे एकरा हम घर ही लऽ के चलि एलियै। आब सब दिना देखित रहबै। बुझ गेलियो my God. ओ my के करा चाहे बाप के my करा। गई बिछन नहीं है तो देखी के एलो कई देखी ना गई, गहूम के बिया नहीं भूला बहु लेकर चल एलो देखी। कनि गोर लागि, कनि गोर लागि। बहु लेकर एले छाड़ा। My गोर लागि छै। गे माँ। हाय, हाय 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 हाय, केकर बेटी छै? हाय। है बियाह कऽ देलकै। अगर अच्छा लगे यो गो मोटका मर्दाबा त एकना उड़ाइए देने। अब तू सब कथी एकना उड़ेबे? कैले मारलो कोइया? दुनू कोई भागे चले ते रास्ते में पकड़ के रे। जान त लाइए नहीं लेलको सारा दुआ वो नहीं मार के दे दफना दे नहीं क्यों नहीं तो बड़ निक रही। त के होई तू बेटा? हम पूछै छी। कथी बुझै छली तू? हम बुझै छलियै ई कोई फुट्टा ना कान कटेतै आ हमरा सपना पर एक डोल पानी उझल देत। सपना चलो तोर। धूमधाम से बियाह कर दी मोचरुआ चटन का नचबो करती। अब कत नाच, कत नाच भाई चलाई में? एकर एकर छाती पर नाच, छाती पर नाच गल, छाती पर नाच। दू भाई, तोरा नाचक के फिक्र त घर में नटुआ नाच लगा दे के सार दिमाग आय बियाह जे केले तो पूछते न मतारी से बियाह करबो कि नहीं नहीं सार के ये जन्मे ने एकरे से पूछ पाछ करते ई सार चुपो ना हैं? कनियो मतार आ भाई के बारे में नहीं सोचले या ओ भाई ओ, रुका तो हो तेरा लड़का लड़की देखला के भगत आबे गे my गे अरे गेलैया। पनुआ भी गे या मर्दाबा या गई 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 गे मर्डर कर दे तू सार हमरा घुस घुस रे सार घुस रे सार काहे घुस रे। गुस्सा छी मार दे ना मार देतै हन का पुत चल अपना घर में घुस ना ये माई है नहीं रुको ना चुप हो जा बोला बियाह कहिए देलकै तऽ कोई बात नहीं रिसेप्शन कहै है इंग्लिश में से होई है तो ओहिमे बड़का बाजा लाइव खूब मन से नाच अत लोक है बाद में करिया आब ना लोग डिसेप्शन का डिसेप्शन ये चल मोटका मत भाई अब भाग